नमस्कार। आइ के खास चर्चा में अहाँ सबक स्वागत अछि। रामायण हमरा लोकनिक संस्कृतिक एकटा एहन हिस्सा जकरा हम सब बचपन से सुनाइत आबि रहल छी। मुदा आइ हमरा सब कोनो साधारण कथा नहीं सुनाबै जा रहल छी। हम सब बात करब भक्तिक एकटा एहन गहीन आ किछु हद धरि विरोधाभासी अवधारणाक विषय में, जे अहाँके सोचे पर मजबूर कऽ देत। तऽ आउ, बिना कोनो देरी के भक्ति के अद्भुत रहस्यक गहराई में प्रवेश करैत छी। तऽ सबसँ पहिले एकटा गहीन प्रश्न पर विचार करू कि कोनो नाम ओहि व्यक्तिक तुलनामे बेसी शक्तिशाली भऽ सकैत अछि? सुनैमे तऽ ई बहुत अजीब लगैत अछि, नहि? मुदा ई साधारण बात नहि अछि। ई अपन आपमे एकटा पैघ दार्शनिक रहस्य समेटने अछि। नाम और ओकर स्वामीक बीच की जे द्वंद्व अछि, ओ हमरा लोकनिके एकटा अद्भुत पौराणिक कथा दिस लऽ जाइत अछि। आ ई कथा साबित करैत अछि जे एकटा नाममे कतेक असीम शक्ति छुपल भऽ सकैत अछि। ई कथा कोनो संयोग नहि छल। वास्तवमे देवर्षि नारद एकटा बहुत पैघ संघर्षक योजना बनबैत छथिन, जाहिसँ भक्ति के ही अकल्पनीय सिद्धांतक परीक्षण कयल जा सकय। ओ जानि बूझि राजा सुकंत के सलाह दैत छथिन जे ओ महर्षि विश्वामित्र के प्रणाम नहीं करथिन आ हुनका पूर्ण रूपसँ अनदेखा कर दीहाँ। आब जखन राजा सुकंत एहन करैत छथिन तऽ विश्वामित्र अत्यंत क्रोधित भऽ जाइत छथिन। बात एते धरि बढ़ जाइत अछि जे भगवान राम अपन गुरु विश्वामित्रक अपमानक बदला लेबाक लेल राजा सुकंत का वध करबाक कठोर प्रतिज्ञा ले लेत छथिन। आब एते से कथा एकटा बहुत ही रोचक आ तनावपूर्ण मोड़ लैत अछि। भयभीत राजा सुकंत अपन प्राण बचायबाक लेल देवऋषि नारदक सलाह से हनुमानजीक माता अंजनीक शरण में जाइत छथि। माता अंजनीक आदेश पर हनुमानजी अनजाने में भगवान राम कर नाम पर शपथ लऽ लेने छथि जे ओ ओहि व्यक्तिक रक्षा हर हाल में करता। एक बार तनिक विचार करू, ई ओही व्यक्ति छथि जकर वध करबाक प्रतिज्ञा स्वयं भगवान राम केने छै। ई धर्म संकट आ स्थिति एकदम अद्भुत अछि। आब ई हमरा लोकनिके ओहि भयंकर आ सस्पेंस से भरल युद्धक दृश्य दिस लऽ जाइत छी, जते भगवान राम आ हुनकर परम भक्त हनुमान आमने सामने ठाढ़ छथि। हनुमान जी बिना कोनो अस्त्र शस्त्रक केवल आंख बंद करेने अपन आराध्य राम के नाम जप रहल छथिन। आश्चर्यक बात ई अछि जे भगवान राम का सबटा बाण, एते धरि जे अमोघ ब्रह्मास्त्र सेहो, हनुमान जी के कोनो नुकसान नहीं पहुंचा पाबैत अछि। ई एकदम साफ सिद्ध करैत अछि जे भगवान कर नामक निरंतर आ निष्ठापूर्ण जाप एतेक शक्तिशाली अछि जे ई कोनो भी दिव्यास्त्र के पूर्णतः बेअसर कर सकैत अछि। मुदा ई कथाक सबसँ हैरान करैत वाला मोड़ अब अबैत अछि, जखन लक्ष्मणजी हताश भय कऽ हनुमानजी पर तीर चलबैत छथिन तऽ ओ तीर हनुमानजी के नहि लगैत अछि, बल्कि स्वयं भगवान रामक छातीसँ खून बहे लागैत अछि। एकदम सही सुनहलाह सब। ई अद्भुत घटना एहि बात का बहुत सुंदर आ मार्मिक प्रमाण अछि जे भगवान अपन साचा भक्तक हृदय में वास करैत छथिन। भक्त के देल गेल कष्ट सीधे भगवान के पहुँचैत अछि। दोनों गोटे के बीच के एहि अटूट संबंध का ई सबसँ बेहतरीन उदाहरण अछि। तो कुल मिला के एहि कथाक निष्कर्ष की निकलल? वास्तवमे देवर्षि नारदक ई एकटा सुनियोजित लीला छल, जाहिसँ ई दुनिया के साबित कयल जा सके जे भगवान के भौतिक हथियारसँ बेसी ताकत भगवानक नाम के जाप में होइत अछि। निरंतर ईश्वरीय नाम पर ध्यान केंद्रित करब कोनो भी संसारिक व भौतिक संकटसँ बचबाक लेल एकटा अभेद्य ढाल जकाँ काज करैत अछि। आब एहिठामसँ हमरा लोकनि अपन चर्चाक दिशा तनिक बदलैत छी। एकटा peer reviewed journal Psychology and Education का रिफ्लेक्शंस ऑफ भक्ति इन अध्यात्म रामायणा पेपर हमरा लोकनि के भक्ति के एक आरो एकेडमिक और गहरा विरोधाभास दिश ल जाइत अछि। ई पेपर एक एहन दृष्टिकोण प्रस्तुत करैत अछि जे हमरा सबका सोचबाक तरीका बदल देत। ओहि शोधक आधार पर एकटा चौंकाबेवला प्रश्न ठाढ़ होइत अछि कि कोनो महाखलनायक वास्तवमे एकटा महान भक्त भऽ सकैत अछि? पारंपरिक रूप से हमरा लोकनि रावण के केवल एकटा दुष्ट आ क्रूर पात्रक रूपमे देखैत आयल छी। रामायण के पढ़ैत काल ओ हमेशा नकारात्मक रूपमे प्रस्तुत होइत अछि। मुदा क्या वास्तविकता एहि से कथू बेसी गहर अछि? आओ, एकरा नीक जकाँ समझै छी। एहि रहस्यक पर्दाफाश श्रीमद् भागवत पुराणक एकटा कथामे होइत अछि। अहाँके ई जानिक आश्चर्य होइत जे रावण वास्तवमे अपन पूर्व जन्ममे वैकुंठक द्वारपाल जय छल। सनकादि मुनिक श्राप के कारण हुनका मृत्युलोकमे आवे पड़ल। ओ भगवान से जल्दी वापस मिलबाक लेल 7 जन्म सामान्य भक्तक रूपमे लेबाक बजाय 3 जन्म घोर शत्रु बनबाक विकल्प चुनलक। ई एकटा रणनीतिक कदम छल जाहिसँ ओ अपना इष्टक समीप जल्दी पहुँच सकय। एहि अद्भुत अवधारणा के विद्वेष भक्ति कहल जाइत अछि। सुनीमे ई कतबो अटपटा लागै, मुदा एकर अर्थ अछि विरोध वा दुश्मनीक माध्यमसँ भगवान से जुड़ब। ई एकटा एहन प्रकारक भक्ति अछि जतय मृत्यु के डर और नफरतक कारण व्यक्तिक ध्यान हर पल सिर्फ आ सिर्फ भगवान पे केंद्रित रहैत अछि। एकटा साधारण भक्त तऽ शायद भगवान के कखनो बिसरी से हो जाए, मुदा शत्रु अपना दुश्मन के एक पलक लेल सो नहीं बिसरैत अछि। अध्यात्म रामायण रावणक एहि छिपल उद्देश्यके बहुत स्पष्टतासँ सामने लाबैत अछि। रावण नीक जकाँ जनैत छल जे राम कोनो साधारण मानव नहि, बल्कि स्वयं भगवान विष्णु छथि। ओ सीताक अपहरण कोनो वासनावश नहि, बल्कि भगवान रामके एकटा घातक युद्धक लेल उकसाबै लेल केने छल। ओ लंकामे सीताके मातृबुद्ध्या यानी माता जकाँ सुरक्षित राखल। ओकर अंतिम लक्ष्य छल भगवान रामक हाथे मोक्ष प्राप्त करब और पुनः वैकुंठ वापस जयबाक। आब जे तुलना अछि ओ भक्ति के दूनू चरम सीमा के बहुत स्पष्ट कर दैत अछि। एक दिस हनुमान जी छथि जे दास्य भक्ति के सर्वोच्च उदाहरण छथि, जे प्रेम, विनम्रता आ निस्वार्थ सेवा से भरल छथि, आ दूसर दिस रावण अछि जे विद्वेष भक्ति के प्रतीक छथि, जे विरोध, भय आ नफरत से भरल छै। ए दूनू चरित्र एक दूसरक एकदम विपरीत छथि, मुदा दूनू के केंद्र में केवल एकटा सत्य अछि आ ओ अछि भगवान रामक अनवरत स्मरण। ओही अकादमिक पेपरक मनोवैज्ञानिक अंतर्दृष्टि ई प्रमाणित करैत अछि जे जना असीम प्रेम एकटा व्यक्ति के पूर्ण रूप से केंद्रित कर सकैत अछि, ठीक ओहिना निरंतर भय आ शत्रुता सेहो ध्यान ओतबे मजबूती से केंद्रित करैत अछि। रावण अपन शत्रुता में एतेक लीन छल जे ओकर मन हर पल रामक स्मरण करैत छल। ई निरंतर ध्यान ओकरा शुद्ध कयलक आ अंतिमतः ओकरा मुक्तिक दिशा में लऽ गेलक। तऽ आब हमरा लोकनि एहि चर्चाक अंतिम चरणमे छी। ई पूरा विश्लेषण हमरा सबके सिखाबैत अछि जे निरंतर स्मरणसँ भीतरक रूपांतरण बिल्कुल संभव अछि। ध्यान के पाछा जे मंशा अछि ओ आध्यात्मिक यात्रा तय करैत अछि। पूर्ण प्रेम आ पूर्ण भय दुनूमे ई जबरदस्त शक्ति अछि जे ओ अहंकार के समाप्त कर सकै आ भगवान के प्राप्त करबामे मदद कर सकै। ते अंत में यही गहीर प्रश्न पर विचार करो, चाहे वो प्रेम से हो वा संघर्ष से हो, अहाँक हर पलक स्मरण के केंद्र की अछि? ध्यान कत्ता केंद्रित अछि? ई एकटा अहन विचार अछि जे हमरा सबके रोजमर्राक जीवन में ध्यान आ भक्तिक साँच प्रकृति के बुझवा के लेल प्रेरित करैत अछि। साँच भक्ति केवल देखावा में नहीं, बल्कि मनक ओही एकाग्रता में अछि जे हर पल अपना लक्ष्य पर टिकल रहैत अछि। एहि अद्भुत चर्चा में हमरा संग बनल रहबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।